नमस्कार दर्शकबिन, आइ हमसब टटका बहस के माध्यम से फेर से उपस्थित भेल छी। एहि कार्यक्रम में अपने सबके स्वागत। आ आइ एहि कार्यक्रम में एहन व्यक्तित्व के आमंत्रित कयने छी जे विगत लंबा समय से जे जनकपुर धाम में रहल जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में समावेश कराबऽ पड़तै कहि कऽ अहोरात खटल अवस्था छलै। उनका आइ हम एहि उपस्थित कऽ कऽ अपने सबके माध्यमसँ जे ओ की की कयने छलै आ जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कराबऽ के लेल उनका सबके दिससँ की की प्रयास भेल रहै तऽ विगत में अपने सबके जनतव्य हैत जे जेठ 15 गते के जे बजट भाषण भेलै ताहिमे संघ सरकार जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कराबऽ पड़तै कहि कऽ संबोधन कयने छै। तऽ दर्शकबिन, अपनहु सबके मन में जे लागल हो जे जानकी मंदिर जे विश्व संपदा सूची में सूचीकृत हैत, लेकिन कोन कारणसँ सूचीकृत अखन तक ल होबऽ नहि सकल छै, लगायतक विषय सब पर चर्चा परिचर्चा करबे करब। ताहिसँ पहिले हुनका स्वागत करी। जी, अपने के स्वागत है। विगत लंबा समय से जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कराबऽ पड़तै तै अभियानी सब मध्य के एगो अभियानी अपनहु छी। अखन जे सरकार अध्यादेश मार्फत जे बजट लेने छै तै तही क्रम में जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कराबऽ पड़तै कहि कऽ कहि रहल छै। अपने के विचार की भऽ सके? सबसे पहिले तऽ की बुझऽ पड़तै कि हमसब विगते में 4-5 वर्ष पहिले से जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में शामिल करऽ पड़तै। ओहिके साथ साथ जानकी मंदिर ट्रस्टीकरण होय तहूके मांग हमसब उठेने रही। और ओतबे नहि, जे जानकी मंदिर के ट्रस्टीकरण करबाक लेल और जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में शामिल करबाक लेल जे किछु मापदंड सब है ताहिके सेहो हमरा अहाँ सबके विचार कऽ के और ओहि मापदंडके पूरा कयलाके बाद मात्रे विश्व संपदा सूचीमे शामिल भऽ सकै। विगतमे हमसब जे अभियान चलेने रही जानकी मंदिरके विश्व संपदा सूचीमे शामिल करऽके लेल, तऽ ओहिके लेल जेना लगभग की की कयने रही? विभिन्न किसिमके कार्यक्रम सब हमसब करैत रहियै, हस्ताक्षर कार्यक्रम सब करबेलियै, किछु आन्दोलनके माध्यमसँ सेहो सांकेतिक रूपसँ प्ले कार्ड सब टाँगिके होइ, विभिन्न हिसाबसँ होइ, मीडिया सबके मार्फतसँ होइ, आवाज उठबिते उठबिते आबि रहल छी। हस्ताक्षर कार्यक्रम हमसब जे करबेने तऽ लगभग 1 लाखसँ ऊपर हस्ताक्षर रहे भेल। और ओ हमसब रही बुझेने अपनेके विभिन्न संघ संस्था सबके सेहो जोड़िके रही अथी कयने। ओतबे नहि, मुख्यमंत्री कार्यालय होइ, काठमांडू के प्रधानमंत्री कार्यालय होइ, एहि सी डी ओ के मार्फत से, सी डी ओ साहब के मार्फत से रही काठमांडू तक पठबेने। और ओतबे सेहो नहि भऽ के जेना पुरातत्व विभागमे सेहो हमसब रही हस्ताक्षर पठबेने। और ओहिठाम हमसब विभिन्न किसिमसँ चाहे निवेदन होइ, चाहे विभिन्न संघ संस्था सबके इकट्ठा कऽ के ओकरा सबके हस्ताक्षर करबाके और ई मांग जल्दिए पूरा हो, जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में शामिल हो, ताहि के हमसब आवाज उठबैत अखन तक आबि रहल छी। अपने के विचार में जे जानकी मंदिर विश्व संपदा सूची में सूचीकृत होय से अभियान अपने सब उठेने रही जी, लेकिन अखन तक ला ओहि प्रति कोनो सुनवाई नहीं भेल छै। जी बिल्कुल। लेकिन अखन अध्यादेश मार्फत जे सूचीकृत कराबऽ के जे संघ सरकार के निर्णय छै, ई संभव बुझाए अपने के? एकदम संभव है। अगर सरकार चाहे तऽ किछो भऽ सके। दोसरमे की है कि ई हमरे सबके उठायल मांग के कारण से और हम सब सीरियस भऽ के अखन तक हमरा लगायत विभिन्न साथी सब रहे और विभिन्न संघ संस्था सबके सेहो हमसब जोड़ने रही, चाहे जनकपुर के जनकपुर महानगरपालिका से हमसब रही अनुरोध कयने कि अपना सब पहल कऽ दैय, उद्योग वाणिज्य संघ के रही अनुरोध कयने, लगायत के संघ संस्था सबके रही अथी कयने। और ओहि हिसाब से ई अखन जे अध्यादेश के मार्फत से जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में शामिल करऽ के लेल जे प्रयास भऽ रहल है, जे अखन तऽ सरकार तऽ कहिए देलकै, लेकिन ताहिके बावजूद भी ओहिठाम की कि अब नया नया मंत्रियो सब भेलै अखन, हुनका सबके अब विशेष चासो रहै तऽ ई जल्दिए भऽ जायत। ओहिके लागि जे संस्कृति पर्यटन नागरिक उड्डयन मंत्रालय के जे नवनियुक्त मंत्री छथि ओ एक समिति सेहो जी जी गठन कयने छै पुरातत्व विभाग के नेतृत्व में। जी। तऽ एहिमे जे अपने सबके नहि बुझा रहल है जे ई अध्यादेश के मार्फत से जे बजट आयल है एहि पर तऽ शंका है, तऽ ई जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में देखा कर ई सरकार की करऽ चाहि रहल छै? सबसे पहिले की बुझऽ पड़तै कि और बजट सब के खर्च करऽ के अलग अलग समय है और दोसर हिसाब सबसे होते, लेकिन ई जानकी मंदिर जे हमरा अहाँके देशे के चिन्हबऽ वाला जे एकटा जानकी मंदिर जे हम हिंदू सबके आस्था के केंद्र है और उ जनकपुर में पड़ी, जनकपुर प्रदेश के राजधानी, और ओहिके लेल सब सकारात्मक भऽ के सोचते और होबुक चाही, जे हमरा विश्वास। जानकी मंदिर स्वयं एगो संस्था छै एकदम, ई अपने में जे एकरा ओहिमे जे ई विश्व संपदा सूची में पड़ऽ के ओकर जे सब चीज अपने छै ओ छै। तऽ एहिमे जे आंदोलन होई आ चाहे मतलब मंत्रिये के लागऽ पड़तै, सरकारे के लागऽ पड़तै, ई नहि बुझाय कि अपने के ई सरकार एहिके भजाबऽ चाहि रहल छै? सबसे पहिले की बुझऽ पड़तै, सरकार तऽ स्वाभाविक भजाबै है और जानकी मंदिर विश्व संपदा सूची में शामिल करऽ के लेल, और सबसे पहिले की कि जानकी मंदिर विश्व संपदा सूची में तऽ शामिल होते, ओहिके मापदंड जे है ओहो पूरा होते, लेकिन सबसे बड़का जे ओहिठामके जे षड्यंत्रकारी सब है, जे अहाँके महंत वाला जे सिस्टम है, जे महंत वाला परंपरा है, ओकरा सबसे पहिले मेटाबऽ पड़तै। एहिके कारण से ओतबे नहि भऽ गेल, जब तक जानकी मंदिर ट्रस्टीकरण नहि होइ छै तऽ जानकी मंदिर आइके अवस्था देखियौ और विगत के अवस्था देखियौ, जानकी मंदिर में जानकी मंदिर के अपने जते आमदनी है ताहिसँ जानकी मंदिर के एकटा आमदनी से एहिठामके विभिन्न अपने के जेना विभिन्न मंदिर सब है जकरा सबके संरक्षण कयल जा सकै छलै, विभिन्न अहाँके पोखरि तालाब सब जकरा सबके संरक्षण कयल जा सकै, लेकिन जानकी मंदिर अपनो नहि, जानकी मंदिर के खुद एकटा रंग आरोहण करऽके लेल पैसा नहि पुगी। तऽ कारण सब है कि जब तक ई महंत पीढ़ी खत्म नहि होते और जानकी मंदिर ट्रस्टीकरण नहि होते तब तक एहिके कोनो एहन अथी नहि देखा। विश्व संपदा सूची में सूचीकृत भऽ जेतै ओ ट्रस्टीकरण भऽ जेतै? नहीं, ई दुनू फरक फरक बात है। अहाँके की बुझऽ पड़तै कि विश्व संपदा सूची में शामिल होना एकटा दोसर पार्ट है और ट्रस्टीकरण होना एकटा दोसर पार्ट है। ट्रस्टीकरण विश्व संपदा सूची में शामिल होते तऽ विभिन्न आब जेना अपने के विभिन्न किताब सब रहै छै जाहिमे विश्व संपदा सूची में कोन कोन मंदिर सब पड़ल है, की की अथी सब है, तेहन हिसाब किताब। लेकिन एहिमे अहाँके ट्रस्टीकरण जे भऽ जाय तऽ एहिसँ ई फायदा होतै कि अखन तक के जानकी मंदिर के जेना अहाँके हीरा जवरात सब रहै, विभिन्न मूर्ति सब रहै, अहाँके जे हमसब सुनै छियै, देखने तऽ नहि छी लेकिन सुनै छियै आ सुनबे नहि करै छी, किछु किताब सबमे सेहो उल्लेख है कि जानकी मंदिर के जे दूटा अपने के शेर जे ऊपर में राखल है ओकरो हीरा के आँखि रहै रहे, लेकिन ओ आँखि सब नहि अखन तक ओहि सबके कोई खोजबीन नहि है। हमसब ओहिके प्रयासो केने रही खोजऽके। अपने के जे पुरातत्व विभाग होइ छै और विभिन्न संघ संस्था सबमे जे के आवाज उठेलाके कारण से ई सब अथी भेलै। और अपने देखियौ कि जेना पशुपतिनाथ के मूर्ति लगायत ओहिठामके जे भी कला संस्कृति के सामान सब है उ सब एकदम सुरक्षित राखल गेल है म्यूजियम में, लेकिन जानकी मंदिर के अपने सब खोजबे तऽ कहुओ कोनो चीज उल्लेख नहीं, कोनो जानकी मंदिर में म्यूजियम जी एकदम म्यूजियम है, उ देखबे के लागि म्यूजियम है। बाकी बात जे चीज जे होइके चाही, जे जेना अहाँके पुरान हजारों हजार साल पुरान मूर्ति सब रहे जकरा सबके अरबों खरब में ओकर अथी होइ छै दाम होइ, से मूर्ति सब नहीं है। अपने के जे पहले के जे श्रृंगार के सामान रहे माता सीता के, से सब अहाँके देखऽ नहीं मिलत। अहाँके विभिन्न जे सैकड़ों बीघा जमीन रहे जे अहाँ अभी खोजबो करबै तऽ अहाँके जमीन नहीं मिलत जानकी मंदिर के। ई सारा बात सब है जे कि ट्रस्टीकरण के माध्यम से मात्रे ओहिके फेर से जिंदा कयल जा सके, फेर से ओहिके खोजबीन करके लावल जा सके। ट्रस्टीकरण हेतै तऽ फेर ओहिके लागि तऽ अध्यक्ष चुनल जेतै, तऽ फेर ओहो सब तऽ जे किछु ने किछु बेईमानी तऽ कऽ सके। ट्रस्टीकरण एकटा एहन चीज है, ठीक है, अहाँके आइ के दिन में तो पशुपति विकास क्षेत्र के अध्यक्ष है, जेना जानकी मंदिर ट्रस्ट में जे परिणत भऽ जेतै ओहो तऽ अध्यक्ष तऽ रहतै, महंत हटतै, अध्यक्ष तऽ रहतै, तखन उ सब जे मतलब जे विकृति नहि लेतै, उ सब जे ओहिके सामान चोरी निकासी नहि करतै, से अपने के बुझा रहल। सबसे पहिले की बुझऽ पड़तै कि अखन के अवस्था और ट्रस्टीकरण भेला के अवस्था ई दुनू फरक अवस्था एहि दुआरे होतै कि अखन महंत से शोध पूछ करऽ वाला के कोई नहीं, ओकरा से हिसाब किताब मांगे वाला के कोई नहीं, लेकिन ट्रस्टीकरण होते तो जनता के नजर रहते ट्रस्ट पर, ट्रस्ट के जे अध्यक्ष रहते ओकरा पर विभिन्न किस्म से प्रेशर रहते, जनता के प्रेशर रहते, श्रद्धालु भक्तजन सबके प्रेशर रहते, नेपाल सरकार के प्रेशर रहते, नेपाल सरकार के संयुक्त रूप से कथी कहै छै अध्यक्ष बनते, ओहने नहि बनते। ओहि लेल ओहोमे तऽ राजनीति प्रेशर, राजनीति दबाव, अखन देखियौ राजनीति ने, हिसाबसँ अखन अपने देखियौ ने, अखन की राजनीति नहि भरल? जानकी मंदिर के महंत कोन एहन एहिठाम के निर्वाचन होइ छै जाहिमे जानकी मंदिर के महंत के बहुत बड़का आशीर्वाद नहि रहै, योगदान, आ ओ सब आशीर्वाद के रूप में जे भी नेता जते ओकरा गोर छू के आशीर्वाद लिए, ओ आशीर्वाद मात्रे नहि लिए, ओहि से सरकार बनबऽ के, सरकार गिराबऽ के क्षमता रखी एक महंत, एते एते हद तक होइ छै। तऽ ई सारा की अखन राजनीतिकरण नहि हेतै? तऽ विश्व सम्पदा सूची में राखऽ के लेल ओहि के महंत सबके पहल नहि कऽ रहल छै? महंत सबके, महंत सब पहल केना करते? जब ये ट्रस्टीकरण होते, विश्व संपदा सूची में शामिल होते, तो हुनका सबके तो समस्या है, कैलाकि अखन जे हिसाब की से समस्या भऽ सके विभिन्न, अखन जे हिसाब से ओ सब खर्च कर रहल है, जे हिसाब से विभिन्न मंत्रालय सबसे बजट लै है, विभिन्न अहाँके रंग आरोहण के नाम पर होय, कहियो अयोध्या के नाम पर होय, विभिन्न किस्म के जे चाहे जथा जमीन सब होय, बेच बिकिन करी, कोई शोध पूछ करे वाला नहीं, कोई देख रेख करे वाला नहीं, तो सब तो स्वयं बुझी के अपना आपके हमरा घरे के संपत्ति है, ओहि के अपन निजी संपत्ति, निजी संपत्ति के रूप में वो सब प्रयोग कर रहल है। आइ तक ल जे उ सब जे विश्व सम्पदा सूची में सूचीकृत कराबऽ के लागि जे आवश्यक पूर्वाधार सब चाही, ओकर मापदंड सब चाही, तै सब पर विषय पर जे महंत जी सब आगा बढ़ल छै कि नहि? किनको नहि, जहाँ तक रुकावट बनल छै अपने के कहि दीजिए, हम सब जे टाइम में जे हस्ताक्षर संकलन करै रही तऽ हमरा पर विभिन्न किसिम से सब विभिन्न किसिम से लोभ प्रलोभन ओतबे नहि, ताहिके बादमे अगर ओहूसँ नहि मानऽवला भेली तऽ प्रेशर, यहाँ तक जानकी मंदिर में हमसब जनक चौक पर से लग गेली एक दिन जानकी मंदिर में हस्ताक्षर कराबऽ, ओहिठाम से महंत के पुष अपन लठैत सब बाहर रहलै कि जानकी भीतर में ई सब नहि अहाँ के करऽ देब, ई सब बढ़िआँ बात नहि है, ओहि धक्को मुक्की कुछ भेल रहे, शायद हमरा बुझाइए कि मीडिया सब सेहो कालमे पुगली, हमसब जे फोन केली तऽ सब अपन साइड लागि गेलै। ओहिठाम हमसब करबेबो केली, ताहिके बादमे फेर ओ दोसर दिन से जनके चौक पर करबेली, एहि दुआरे कि ई विवाद नहि होइ और शांतिपूर्ण तरीका से हमरा सबके जे कार्यक्रम है जे अगाडि बढ़े। तऽ नेताजी, जी जी, अपने युवा नेता छी, जानकी मंदिर के विषय में कते अनुभव रखे छी नहीं रखे छी वो अपने के जानकारी है, लेकिन जानकी मंदिर पर जे आँखि लगाबऽ वाला सबके आँखि निकालऽ के क्षमता रखे महंत? एकदम एकदम एहिमे अपने के किनको डर नहीं लगे? देखल जाओ, एकदम रखी, लेकिन डर हमसब रहती मानने और डरायल रहती तऽ अखन तक बारम्बार हमर अहाँके विभिन्न मीडिया सबमे न्यूजो अबे होते। हम एतबे नहि, हम एते तक कहने जानकी मंदिर यदि ट्रस्टीकरण और विश्व संपदा सूची में शामिल नहीं होते तो हम अमरण अनशन पर बैठबे, तते तक के बात रहबे, लेकिन लॉकडाउन के वजह से एहन काले खंड चलि रहलै कि ताहि कारण से वेट करऽ पड़ल, लेकिन लगलै कि भेलै सरकारो लग से अध्यादेश के मार्फत से ये पूरा भेलै, तऽ हमसब कहलियै किछु दिन और वेट करबै, ओते आँट करै छी तब ने अमरण अनशन पर बैठऽ के लेल तैयार भेलियै। तऽ अपने अपने के सहयोग करते तऽ अइया के जे बुद्धिजीवी व्यापारी एकदम करते, नगरपालिका प्रदेश सरकार एकदम करते, सकारात्मक काज है। और ये एकटा हमरा नवीन यादव के लागि नहीं ना, ई तऽ संपूर्ण जनता के लागि, ओ जनते के लागि जते श्रद्धालु भक्तजन सब हुनका सबके लेल है। विश्व संपदा सूची में शामिल भऽ जाय जानकी मंदिरक ई आस्था के केंद्र है एकटा, तऽ ओहि के लेल केला नहीं सब अपना हमरा बुझाय अपनहु सब में सपोर्ट करऽ पड़त, मीडियो सबके सपोर्ट करऽ पड़तै, मीडिया सब तऽ सपोर्ट करे, मीडिया सब पर जे अपने ई तऽ कोनो राजनीतिकरण तऽ नहि, ई तऽ राजनीति मुद्दा नहि है, राजनीति मुद्दा रहितै, राजनीतिकरण रहितै तऽ विभिन्न लोक सब जे अगाडि पछाडि भऽ सकै छलै, लेकिन ई राजनीति मुद्दा नहि भऽ के ई सम्पूर्ण नागरिक के मुद्दा है, ताहि दुआरे सब आदमी सपोर्ट करत। और हमरा अभी तक प्रतिक्रिया आबि रहल एकदम बहुत नीक प्रतिक्रिया। अपने जनता समाजवादी पार्टी के संघीय परिषद सदस्य छी जी, प्रदेश 2 में जनता समाजवादी पार्टी के नेतृत्व में सरकार छै आ तहिना जानकी मंदिर स्थापित रहल ठाउँ जनकपुर धाम उप महानगरपालिका सेहो जसपा के कब्जा में छै। मेयर साहब की ओहिके लागि आवाज नहीं उठा रहल छै? नहीं, एकदम मेयर साहब के बहुत कोऑपरेट है, जे हम अपने से कहऽ चाहब। जे टाइम में हम सब जे मेयर साहब से बात केने रही कि जानकी मंदिर के ट्रस्टीकरण में लऽ जाय पड़तै, एकरा विश्व संपदा सूची में शामिल करबऽ पड़तै, बहुत सकारात्मक जवाब देने रहे, नहीं हमरा जे करऽ पड़तै हमसब पहल करबै, और हुनकर पहलो भेल की पहल मेयर साहब विभिन्न किसिम से पहल केलकै, बारम्बार काठमांडू जाके जे होइ पुरातात्विक विभाग से होइ चाहे प्रधानमंत्री लग कोन हिसाब से जायल जाय, कोन हिसाब से अपन बात राखल जाय, हुनका माध्यम से हमसब कयने रही। तऽ ओहि समय में किया सुनवाई नहीं भेल? एगो जे स्वयं अपने विश्व संपदा सूची में स्थापित होय के लेल अपने जे सक्षम छै तै के लागि एते वितंडा किया? देखल जाओ, अपने यदि सक्षम रहते और प्रदेश सरकार के ओते ताकत रहते। प्रदेश सरकार के नहीं कर रहल छै, जानकी मंदिर में अपने अत्य ताकत है जे ओहि के लागि विश्व संपदा सूची में स्थापित करे के लागि अत्य राजनीति अत्य दबाव ई हस्ताक्षर के कोनो जरूरी नहीं है। लेकिन एकर मुख्य कारक के छै? मुख्य कारक अपने कही देली विभिन्न राजनीतिक कर्मी सब एहिठाम के, और ओतबे नहीं नामे केना लू मीडिया में छी नहीं तो नामो हम कहब बाद में, और एहिठाम के जनतो बुझिए विभिन्न राजनीतिक कर्मी हो जे अहाँके शीर्ष नेतृत्व के लीड करी है। और ओतबे नहीं बाबा के जे एकटा जे आशीर्वाद दिए के तरीका है ओहू से अब कभी कभी लोभी पापी सब तो स्वाभाविक जे मिलते हुए जेबे करते, ओहो कारण सबसे अखन तक वंचित भेलै जानकी मंदिर विश्व संपदा सूची में शामिल हुई। और ओतबे नहीं अपने के जे मापदंड होइ छै, जेना मान जानकी मंदिर अहाँके जे यदि विश्व संपदा सूची में शामिल करब तो 100 मीटर जे जानकी मंदिर के वरी परी के जे जगह है ओकरा खाली करऽ पड़त। नेताजी किछु और जी दर्शकबिन अखन बेर भेल अछि विश्राम के, विश्राम के बाद फेर से स्वागत। जी अपने के फेर से स्वागत है जी। हम सब बात कर रहल छली जे जानकी मंदिर विश्व संपदा सूची में अखन तक ला किया नहीं अटाइ सकल छै, किया नहीं समावेश हो सक रहल छै, जेकर जे ओकर जे जते जे भौतिक पूर्वाधार मापदंड सब चाही जे सब ओहिमे पर्याप्त छै, लेकिन ओकर बाद के सब छै एहि सब विषय पर अपना सब जे गप करबे करै छली। फेर से किछु प्रश्न देल रहत। सबसे पहिले की बुझऽ पड़तै कि हम पहिलहो कहने छलियै कि एहिके जे राजनीतिकरण है एहिठामके जे शीर्ष नेतृत्व के लीड जे करी एहिठामके खास करके नेता सब हुनका सबके और हुनका सबके महंत से बहुत नजदीक साठ घाट है, चाहे कोनो भी पार्टी के हो, कोनो भी पार्टी अपनाओ सबके कोनो भी पार्टी के हम कहि देली ने, हाँ ओहिमे कोनो बड़का बात नहीं, कोनो भी पार्टी के हो। और ओहि कारण से और जानकी मंदिर के सब अपन निजी संपत्ति बुझि लेने, और जेना चुनाव अबै है विभिन्न किस्म के कार्यक्रम सब भेल तो जानकी मंदिर के महंत हुनका सबके सहयोग केलक से भेल। ओतबे नहीं भऽ गेल जे अहाँके ओरी परी के जे जगह सब है जे 100 मीटर कहने छै, 100 मीटर कहै छै, जे विभिन्न लोक सब जे कब्जा करके बैठल उ महंत के योगदान के वजह से, महंत के आशीर्वाद के वजह से महंत ओहिसँ मोटा रकम कमाइ छै, ओहि वजह से ओहि के लागि महंत के जे सब संरक्षण करै छै उनका सबके फायदा छै। एकदम एकदम ओ सब जे ओ व्यक्ति सब नहीं चाह रहल छै कि जानकी मंदिर विश्व संपदा सूची में जाए, जकरा करोड़ों के नुकसान होते से आदमी के ला चाहते कि विश्व संपदा सूची में शामिल हो, चाहे ट्रस्टीकरण हो, जकरा जे लोभ लालच में है जे विभिन्न एहिठाम महंत के तो एते तक है कि ओकर निजी मीडिया चले है, निजी आप देखिए ना ओहिके पछाड़ी ललहुँ अहाँके एकटा राम जानकी जे हॉस्पिटल है वो तो जानकी मंदिर के जगह है, लीज पर देने है, 99 वर्ष के कहीं लीज भेले। हाँ तो तेना तेना अवस्था भऽ सके महंत जी के सुना में आयल सीआरओ में 100 वर्ष के भऽ सके नहीं तो 99 वर्ष किया नहीं होता। हाँ से महंत कुछो भऽ सके 500 वर्ष के ओकर हुनका आयु भऽ सके। तऽ अखन एहि विषय में जे मुख्यमंत्री कार्यालय से या तो प्रदेश सरकार के मार्फत विश्व संपदा सूची में जाय के लेल किया प्रयास नहीं भेल रहे? नहीं एकदम प्रयास भेल, हम कहलिए ने अपने के जे मेयर साहब से लऽ के एहिठाम के मुख्यमंत्री से लऽ के और सब लोग सकारात्मक रहे। ई विषय है कि राजनीतिकरण नहीं हो तब स्वाभाविक है, तब एहिमे सबके सहयोग रहे। तो ओ सब ओहि के अखन तक पहल भऽ रहल है छानबीन समिति आ चाहे ओकर जे मापदंड सब निर्धारण करे के लागि तो टोली खटाबो किया नहीं सकल छलै प्रदेश सरकार? प्रदेश सरकार के विभिन्न कारण सब है। प्रदेश सरकार ल से छानबीन समिति के टोली सेहो रहे, प्रदेश सरकार के बचाव नहीं करू नेताजी, बचाव नहीं कर रहल छी, हम अपने कहि रहल छी बनऽ लागल रहे किछु आब त्रुटि से आब हुनका सबके आब की भेलै बाहरी प्रेशर रहलै कि की भेलै, ऊपर से प्रेशर रहलै कि की भेलै, ताहि कारण से उम्हर से ओहन सहयोग नहीं मिल सकल। लेकिन एहिठाम के उप महानगरपालिका से भरपूर सहयोग मिललै और हम धन्यवाद देबऽ चाहबै अपने के उद्योग वाणिज्य संघ जनकपुर के सेहो, उनको सबला से बहुत प्रयास भेल रहे और अखन तक भऽ रहल। उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जे अखन वर्तमान अध्यक्ष जितेंद्र महासेठ जी एहि कार्यक्रम में जे आबि के कहने छै कि विश्व जे जनकपुर के धार्मिक तथा पर्यटकीय स्थल के रूप में विकास करबै, ओ कहने छलै जी। लेकिन उनको मुँह से जे हम ई आवाज नहीं सुनलिए कि जे जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में ल जाय चाहे। एहि एहि कार्यक्रम में हमसब बातचीत केने रहियै, टॉपिक उठल रहे, लेकिन ओ किया नहीं बदले? अहाँ कहै छी जनकपुर उद्योग हम वाणिज्य अपने संघ कहि रहल छी। सहयोग ताहि करे। ताहि टाइम के अध्यक्ष रहे ललित शाह उद्योग वाणिज्य संघ के, और महासचिव रहे जितेंद्र महासेठ जी। तऽ जितेंद्र महासेठ जी के नहीं बुझल है कि हम हम अपने विश्व किछु बात हम राखऽ दे भऽ सके हुनका से छूटि गेलै होइत या बात नहि राखऽ सकल होइत, हुनकर बात है, लेकिन उद्योग वाणिज्य संघ से भरपूर प्रयास भेल रहे और अखन तक सहयोग मिली। उद्योग वाणिज्य संघ सहयोग करतै? एकदम करतै। तऽ फेर अपने के जे अइए जे देखै छियै कि बादमे तब ई सब कोइ जे एकजुट होइ छै तऽ महंत महंत में सेहो लड़ाइ भऽ जाइ छै। विभिन्न कारण सब हम अपने के कहलियै ने, ओ सब नौटंकी है कि नौटंकी कैलक और विभिन्न किसिम से ओहन ओहन बात सब आयल। बड़कर कनी दिन पहिले ई छोटका बड़का दुनू महंत के भिड़ंत भऽ गेल, गद्दी हमर तऽ ओ कहे हमर, तऽ ई विभिन्न कारण सब हुनका सबके महंतो हुनका छोट आ बड़ भऽ सकैए लिए आब है नहि होइए तऽ सबके बुझल है, अपनहुके बुझल होइ, एकटा बड़का महंत एकटा छोटका महंत। तऽ ओ सब जे नहि बुझाय कि अपने के जे हिंदू सबके आस्था के केंद्र ऊपर जे ओहिमे जे शामिल छै से प्रहार कर रहल छै अपने के? एकदम एकदम कर रहल छै। हम पहिलहु कहलियै कि अहाँके सबसे बड़का अगर कोई दोषी है तऽ ओहिठामके महंत, महंत पीढ़ी वाला सिस्टम खत्म होय, जानकी मंदिर के विकास तऽ निश्चित महंत है। सब पर एते दिन से किया दबाव नहि दऽ रहल छै? महंत दबाव सब- देबै तऽ केला नहि हटतै? प्रधानमंत्री हटि सकैए, अरे बाबा, पहिले बात राणा सुनऽ पड़तै। खारिज भऽ सकैए। अपने एकटा बात की बुझऽ पड़तै कि खाली भऽ सकैए सब चीज, ई आवाजे तऽ उठा रहल छै, तहीके तऽ आइ देन है कि जानकी मंदिर विश्व संपदा सूची में आखिर कैबिनेट में आवाज उठलै है। ताहिके बादमे विभिन्न अखन तक कहलकै विश्व संपदा सूची में आब शामिल हो, पुरातत्व विभाग में बरखरे अपना ही कहलियै, हमहूँ रहलियै न्यूज देखने कि एकटा समिति बनलै है। तऽ उमाशंकर अरगरिया अरगरिया के नागरिक उड्डयन जी, जी। पर्यटन मंत्री जी, बनल जी। छै। भेलै तब ई सारा बात सब जे आवाज हमरे सबके उठायल आवाज के अखन आब धीरे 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 ओ अगाडि बढ़ि रहल। एहिमे अपने खुशी छी? एकदम खुश छी हम, कि कोइ करबै जे ई संघ सरकार जे कहि रहल छै गतिविधि जे जानकी मंदिर के विषय में एकदम उ सराहनीय, एकदम सराहनीय है। आ भऽ सके हुनका सबके काल्हि के दिन के आब भऽ सके ओ सब विभिन्न किसिम से कि काल्हि निर्वाचन है, निर्वाचन के मद्देनजर राखि के करे होय, लेकिन जे भी करे ओहे नजर राखि के कैलकी तैयो नहि ओहि के नहियो हिसाब से करे तैयो, लेकिन जे काज भऽ रहल है ओ सराहनीय काज। नेताजी जी। अध्यादेश मार्फत संबोधन भेल छै। एकदम एकदम बुझि रहल छी। अपने के बुझाया ई सक्सेस हेतै? देखल जाउ, सबसे पहिले तऽ ई बुझऽ पड़तै कि काल्हि तक जानकी मंदिर के विषय कैबिनेट तक नहि उठै छलै, आइ अध्यादेश लाबि देलकै। ई सरकार यदि नहियो करऽ सकतै तऽ आब तऽ आवाज तऽ उठि गेलै, अभी वाला सरकार हो दोसरे सरकार बने, कोइ ने कोइ तऽ करत, लेकिन आवाज उठऽ लगलै, सब बुझऽ लगलै। आ विभिन्न मीडिया के मार्फत से होय देश विदेश में ई बात गेलै कि जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में शामिल करबऽ पड़तै, ट्रस्टीकरण करबऽ पड़तै, तऽ आब तऽ ई तऽ स्वाभाविक है, आवाज उठऽ लगतै तऽ होबे करतै, होबे निश्चित। महंत सब जे विगत में जे हमरा सबके जे हिसाबे जानकारी है जे विगत में जानकी मंदिर में जे जानकी मंदिर के विरोध में जे कोई महंत सबके विरोध में जे आवाज उठै छलै उनका सब पर सीधे आक्रमण कयल जाइ छलै, सीधे प्रहार कयल जाइ छलै। एहि विषय में अपने के किछु जानकारी? एकदम अपने के हमसब जानकारी तऽ रखने छी, लेकिन दोसर बात ई होइ कि हम अपने कहि रहल छी ने, हमसब जे अभियान में एहि अभियान के दरमियान में हमसब कते बेर टॉर्चर सहने छी, कते बेर हम कहबे केलियै अपने के जे जानकी मंदिर हस्ताक्षर करबै रही तऽ ओहिसँ निकालैके प्रयास केलकै, जनक चौक पर हस्ताक्षर करी तऽ ओहिठाम जाके विभिन्न किसिम से प्रयास करे, और ओतबे नहीं चाहे दोसर से धर धमकी होय, लोभ प्रलोभन होय, विभिन्न किसिम से बात होबी नहीं होबी से बात। केहन केहन प्रकार के धमकी सब आयल? धमकी तऽ एते तक किया ई ई ई ई गतिविधि सब अहाँ सब नहीं करू, एहिमे नहीं पड़ू, ई जानकी मंदिर के विषय में छोड़ू, ई एहि सब हाँ नहीं नहीं जानकी मंदिर के विषय में जे हस्ताक्षर करबै छी गलत बात है से। गलत बात कथी कहतै, एहिमे पड़बे नहीं करू अहाँ सब, अभी अहाँ सबके एहिमे पड़ऽके नहीं है, अहाँ सब राजनीति करै छी, कहू हमरा सबसे की सहयोग भऽ सकैए से सहयोग अपनेके बरू कऽ देब, विभिन्न किसिमसँ जे सहयोग चाही से सब कऽ देब। ओतबो नहि भेलै तऽ विभिन्न दोसर दोसर लोक सबसे फेर टॉर्चर केनाइ, फेर विभिन्न किसिमसँ आब एहन एहन लोकके आब नामे नहि लऽ सकै छी, अपने कहि रहल छी कि केन्द्र तकके आइ हम कहलियै ने शीर्ष नेतृत्वके फोन अबैए कि एहि सबमे नहि पड़ऽके। आब अखन जे जानकी मंदिर के जे जगह छै जी, जगह सबके विषय में की अनुभव है अपने के? सब अपने सबके ई तऽ चोराइल बाते नहीं है, सब सबके प्रश्न है कि जानकी मंदिर के सैकड़ों बीघा जमीन कतऽ गेलै अपने के? जानकी कोनो लेखा जोखा नहीं, कोई लेखा जोखा नहीं है, और कतऽ है से सबके नहीं उनका सबके मालूम रहे कि कोन न कोन सुनै छी कि औँठीके छाप रहै छै तऽ से मारि देलक, कहलक अहीँके भऽ गेल। तऽ विभिन्न किसिमसँ ई बात सब है, तऽ कथी करू। तऽ मन्दिर अखन जे जानकी मन्दिरमे जे दू दू टा महंत छै, अपना आप कहै छै हम बड़का महंत छोटका महंत कहि कऽ भिड़ंत करि रहल छै, तऽ ओ सब जे जानकी मन्दिरके भौतिक पूर्वाधार सबके लगायत जे जमीन सब छै ओहि सब पर नियंत्रण नहि कऽ कऽ की कऽ रहल छै मन्दिर भीतर? सबसे पहिले की बुझऽ पड़त कि नियंत्रण खोलि कऽ बाजू, ई मीडिया एकदम एकदम खोलि कऽ बाजू, एकदम खोलि कऽ बाजू। सबसे पहिले की बुझऽ पड़तै कि नियंत्रण करे वाला लोक उ होइ छै जकरा बुझतै कि ई सम्पत्ति जनताके सम्पत्ति है, हम सब एकटा बाबा छी, हमरा सबके घर फैमिली से कोई लेना देना नहीं है, कोई मतलब नहीं है तब। लेकिन बाबे सब के घर फैमिली है, परिवार है, परिवार बाबा सब है, एकदम बाबा, हाँ ये सब है, अपने बिजनेस व्यापार करी बाबा सब। हाँ एकदम एकदम करी। ओतबे नहीं जे कुकर्म बाहर नहीं हुए होते उ जानकी मंदिर भीतर में सब करी, जे चीज के बहुत चीज बहुत यहाँ बहुत राशि एहन है ई बात अपने के बात बातो राखा में समस्या होते। ओतबे नहीं अपने ई बात अपने टीवी टुडे एकदम एकदम बाजि रहल छी, एकदम एकदम से बात विचार कयल जाओ, एकदम बाजि पर सेहो आक्रमण भ सकैया, कोनो बात नहीं। तब जनता सुन रहल है ने, के श्रद्धालु भक्तजन सब सुनी होते, एहिठाम के जे जनता है से सुनी है एहि माध्यम से, तो ओहो सब तो बुझते ने सब आदमी। हमरे पर अगर आक्रमण होते तो हमरा सन सन बहुते जन्म लेत, बहुते जानकी मंदिर के लागि लड़ते। जानकी मंदिर के महंत के महंत में जे उनका सबके जे बाबा बन के रहल चाही, लेकिन वो सब व्यापारी बनल छै, अपना ही कहलिए। जी जी, कोन कोन व्यापार सब छै उनका सबके? कोन व्यापार नहीं छै से बात कयल जाय, कोन कोन व्यापार छै से बात नहीं। अपने के अहाँ सबसे पहिले कथी कथी लिए पड़तै कि जानकी मंदिर के जे जगह है उ कीन बेच की व्यापार नहीं है, जे हम कहलिए अपने के औँठी से जे छाप लगा दिया कहै छै अहीँके जगह भेल, तऽ ओहिसँ मोट रकम अबै। तेहने विभिन्न कोइ हॉस्पिटल बनबै ला दऽ देलक, कोइ कोनो लीज पर लगेलक। ओतबे नहि भऽ गेल, जानकी मंदिर के अपने एकटा आय स्रोत है जे विभिन्न अहाँके अपने बुझऽ पड़तै कि विभिन्न मंदिर सब है, जेना इंडिया सबमे साई बाबा सबके मंदिर है कि ट्रस्टीकरण है, ट्रस्ट में है, तऽ साल के ओकरा सबके जे अथी होइ छै कते पड़ल है, सोना चांदी हीरा जेवरात डौआ रुपैआ सारा चीज। कि जानकी मंदिर में लेखा जोखा है? जानकी मंदिर में एक दिन में 100 आदमी तो दर्शन कर जाए है, 100 आदमी अगर दर्शन कर जाए है तो ओहिमे से 50 आदमी 10 रुपया के तो भगवान के चढ़बे, उ पैसा सब कतऽ चलि जाए। अपने ओतबे नहीं विभिन्न लोग सब जे माता जानकी के नाम पर अपने के सोना चांदी सब चढ़बे, उ सब कतऽ चलि जाइ छै। ओतबे नहीं अपने और लेबै तऽ जे जानकी मंदिर के जेना मड़बा छलै, मड़बा में अहाँके टिकट सिस्टम, उ पैसा सब कतऽ जाइ। ओतबे नहीं भऽ के अहाँके जानकी मंदिर के जे साइड में जे फुटपाथ है ओकर पैसा भी बाबा के हिसाब से लोग उठबे, बाबा से पूछ के मात्र उठा सके, जेकि उप महानगरपालिका के सिस्टम में अखन तक मेयरो साहब ने ओहिके अपना हैंड ओवर में लिया सके फुटपाथ वाला एकदम। उ जानकी मंदिर के महंते के महंत के इशारा पर चले है जी, के उठा रहल छै। अब जे भी उठबे, अब नाम कथी कहू, जे भी उठबे लेकिन बाबा के हिसाब से उठे, उ काम बाबा आ जी जे बीच के गलत है कि ठीक अपनो से मूल्यांकन कर सकै छी, गलत आ ठीक के बाते नहीं भेलै। उ जै जै हिसाब से व्यवस्थापन करक चाही, व्यवस्थापन होइक चाही, ताहि हिसाब से तऽ नहि भरल। अहाँ दोसर चीज देखियौ ने, एते पैसा सब भेला के बावजूद भी, एते इनकम आय स्रोत भेला के बावजूद भी जे इनार के दशा देखियौ अपने की है अवस्था, जे पछाड़ी अहाँ जानकी मंदिर के पछाड़ी जबी तऽ एक अवस्था देखियौ अहाँके केहन। जानकी मंदिर के जे आइ के दिन में जे चमचम करक चाही, जे हम अहाँ सब एकटा पिक्चर में देखी रहे छी, बड़ी नीक पिक्चर है जकर डिजाइनिंग कयल गेल है, ओहि अवस्था में आबक चाही जानकी मंदिर। तऽ जानकी मंदिर के रंग आरोहण करऽ के लागि पैसा नहीं पर्याप्त होतै, नहीं पुगतै, जेकि अयोध्या से सेहो ओहिठाम पैसा अबै, प्रदेश सरकार से विभिन्न टॉपिक सब ओ सब पैसा लऽ जाइ, अहाँके केंद्र सरकार से अलगे लै, ई सब ई सारा पैसा प्रदेश सरकार जे पैसा दै छै जानकी मंदिर के नाम में, तो ओहि पर नियंत्रण रखै छै कि कहीं ना कहीं ये सब कमी कमजोरी है। नियंत्रण राखै हम पहिले कहलियै अपने के जे बहुत अहिए नहीं शीर्ष नेतृत्व तक हुनकर पहुँच, और ओतबे नहीं अहाँके प्रदेश सरकार एकटा मंत्री जंत्री सबके बाबा दै छै तऽ बाबा के ओहि हिसाब से अपन अथी कयलक, ओहिसँ सबके बेनिफिट, और प्रदेशे सरकार के केंद्रो सरकार तेना बुझऽ पड़त, केंद्रो सरकार ओहे कयलक एकदम एकदम। जानकी मंदिर के विषय में इहे जानकी मंदिर यदि काठमांडू में रहते तऽ फेर एकर दोसर बात रहते। तऽ जानकी मंदिर के जगह खरीद बिक्री भऽ रहल छै, भऽ रहल छै। अखन खोजियौ कते बीघा जमीन जानकी मंदिर के, एहि बाहेक जी जानकी मंदिर के महंत के संरक्षण में और कोन कोन बिजनेस आ चाहे काला धंधा, गोरख धंधा, ओ अपने सब राजनीति में कहैत रहै छी, एकदम, बजैत रहै छी, हम एकदम। सुनैत रहै छी। जी जी जी। तऽ ओ कोन कोन भऽ रहल छै, छोट में कहि दियौ। अपने एकदम छोट में देखबै तऽ सबसे पहिले की बुझऽ पड़तै कि मीडिया तक संचालन केनाइ, एगो राजनीतिक कर्मी मीडिया संचालन करे, जेकि बाबा के मातहत में मीडिया तक संचालन, तऽ बाकी व्यापार के बातें छोड़ि दियौ। राजनीतिक कर्मी मीडिया संचालन नहीं करे है नेताजी। अरे अपने के- बहुत अपने के सुझाव, अपने के एकटा बात ई- है, बहुत एहन राजनीतिक कर्मी है जेकर हाँ, प्रत्यक्ष रूप से जेबी के मीडिया जी, हो जी। सके। अपने प्रत्यक्ष रूप से संलग्न रहे छै, हाँ, मीडिया में रहे छै, लगानी रहे छै, लगानी रहे छै, लेकिन भीतरी से रहल सब चीज एना एना के हम कह चाहलिए। तेहने बबो तेहने बबो बबो। ओहि हिसाब से होई। तो बाबा के निजी उ- मीडिया उ- कहबै तऽ नहि अहाँ प्रूव कर उ- सकब, उ- लेकिन है उ महंत गिरी नहीं कऽ कऽ उ व्यापारीकरण में चलि गेल छै। व्यापारीकरण, राजनीतिकरण। राजनीतिकरण जी अपने बुझि सकै छी। दादागिरी ओकरा से बड़का अभी के बाबा सबसे बड़का दादा सबके डाउन सबके ओहि भीतर में जे गलत क्रियाकलाप सब सेहो होइ छै, जे जानकारी सुनऽ में आयल है, जी। अपने के विचार में की? एकदम होइ छै, एकदम होइ छै। लेकिन की कि तऽ एहि के समाज की कर रहल छै? अपने के हम एकटा बात कहि रहल छी जे भीतरी चोरा लुका के करी। दोसर बात की कि एहि के समाज के सेहो भयभीत कऽ के रखी अपने के। डरा के, जी एकदम, आतंकी। जी एकदम, जे हुनकर लगाव जे है ने, एहि से लग इंडिया तक के लगाव है, एहि से लग के केंद्र सरकार तक के लगाव है, और ओहि हिसाब से कि पुलिस प्रशासन सब में भी ओतबे पकड़ रखी है। तऽ जनता तऽ स्वाभाविक जनता है, ओ तऽ डेली झगड़ा करत नहीं जब, तऽ ओहि हिसाब से अपन अपन करि रहल है। जी उपस्थिति के लागि धन्यवाद। जी बहुत बहुत धन्यवाद। अखन अपने सब देखे छली टटका बहस के माध्यम से जे जनता समाजवादी पार्टी नेपाल के युवा नेता नवीन यादव जे जानकी मंदिर विश्व संपदा सूची में सूचीकृत होय तै के अभियानी सेहो अछि। तऽ अखन एहि कार्यक्रम से हम सब विदा होय। नमस्ते।